नमस्कार, प्रणाम, गोर लगै छी सब गोटे के। हम उपस्थित छी राधे भाई अपने लोकनि के बीच आइ एकटा सुन्दर सन चुटकुला के संग, जकर नाम छै बुचिया के बियाह। बुचिया के बियाह ठीक भेलै और ठीक भेला के बाद पूरा गाम में हल्ला भऽ गेलै जे बहुत धनी घर में बुचिया के बियाह ठीक भेलैए, बहुत धनी घर में बुचिया के बियाह ठीक भेलैए। तऽ सब कहऽ लगलै जे की केहन घरमे एलै। तऽ होइत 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 बियाहोके दिन आबि गेलै। बरियाती सब एलै, बरियाती सब एलै तऽ जतेक साँठ राज सबटा जे अनने रहै बरियाती सब, ओ सब देलकै बुचियाके लेल। लऽ कऽ सब जाइ गेलै। ओहिठाम सबटा जतेक रहै ओ सब जे देखै तऽ एकटा चङ्गेरामे कूटवला डिब्बा रहै। ओहि डिब्बाके जे सब खोललकै तऽ ओ कहै कि गे माय, गे माय गे, बुचियाके कतेक नमहर घरमे बियाह भेलै गे, गे देखी गे, आइ तक तऽ एहन चीज देखनहियो नहि रहियै। आ आब ककरो ई नहि पता चलै जे ई चीज छै की। हौ बाबू, पूरा गाम अनघोल भऽ गेल कि बुचियाके जे बियाह भेलैए से एहन चीज एलैए जे ककरो बुझले नहि छै जे ओ कतऽ पहिरायल जेतै। होइत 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 सब कहलकै, एना कर, मकलो काकीके बजा कऽ आनही। मकलो काकी बूढ़ पुरान छथिन ने, हुनका बुझल छनि सभटा गप आ ओ जे छै से अहाँके बुचियाके पहिरा देथिन। हौ बाबू, ओ मकलो काकी 99 बरसके बूढ़, हाथ पैर कँपैत, एना एना थरथराइत आ जतेक चारिटा लेडीज गेलै, काकी ये काकी, देखियौ ने बुचियाके कोन एहन गहना एलैए, कतऽ पहिरायल जेतै, ककरो बुझले नहि छै। बुढ़ियाके सब डेन धऽ कऽ लऽ कऽ एलै। बुढ़िया ओ डिब्बा खोलि कऽ देखलकै, कहलकै, गाय आ गाय, बाप ठौकी सब गाय, बाप जनममे कहियो देखने रहिती तब ने बुझती जे ई कोन गहना छै। हे गै सुन, एना कर, एकटा सुआके व्यवस्था कर, सुतरीके व्यवस्था कर। हौ बाबू, लोक जे सुनै सुआ सुतरी तऽ कहै सुआ सुतरी लऽ कऽ की करतै? आ तकरा चारि गो बलंठ मौगी जे छै से हमरा सङ्ग चल सीधा आगूमे। बड़बेस सुआके जोगार भेल, सुतरीके जोगार भेल। बुचियाके लऽ कऽ सिरा आगूमे बूढ़ी गेल। कहलकै जे डमगर मौगी छह, दूटा टांग पर बैस, दूटा एकर गर्दन लगमे पकड़ हाथ दुनूके। हौ बाबू, दूटा लेडीज ओकरा टांग पर बैस गेलै, दूटा लेडीज दुनू हाथ पकड़लकै। बुढ़िया ओ खोललकै आ खोलि कऽ बुचियाके ओहि सुतरीमे सुआ घुसिया आओर बुचियाके नाकमे आर पार कऽ देलकै। आर पार कऽ कऽ ओ जे गहना रहै, ओ गहना की रहै? पैरके सैंडिल रहै। आ सैंडिल बाप जनममे केओ ओहि गाममे देखने नहि रहै। ओ बुचियाके नाकमे ओ दुनू तरफ लटका देलकै आ तब बुढ़ियाके, हे गै बकलेली छलै नाकक नकले, तू सब बाप जनममे दलराही बेटी कहियो देखती तहन। हौ बाबू, जखन घोघटके बेर भेलै आ बरियाती पक्षके लोक एलखिन देखऽ लेल, घोघट दैके लेल, ओहि समयमे देखलखिन बुचियाके नाकसँ छर छर खून खसैत आ दुनू तरफ दुनू चप्पल टाँगल। तब बरियातीके कहऽ पड़लनि, जल्दीसँ एकरा निकालू, नहि तऽ बुच्ची तऽ खतम भऽ जेतै दुल्हिन। आओर तब ओ सैंडिल उतारल गेल तऽ तैँ।